लहक सब बात ने ओहि सब बात के खारिज खारिज कऽ दह, नहीं तो बात ठीक नहीं होता, से बात बुझ राख। चलो चलो। बोलबा ना भैया। साली साली या ये ये सुन हा सब बात। बोला ना। या या चलो बोलो। बोला बोला जे कहला नहीं हेतौ उएह बात कह एकरो के। बोलो बोलो लो कोया चुपचाप खड़ा भेल छौ। बोला ना कि मारिए थप्पा। हौ जीजा आ जीजा के पड़ोसिया कैले दूनटा ओना के ओकरा ऊपर दबाव दै छ। आँय, दबाव ने समझबे पीट कर। रहला देने यो। बिन बात के बात कह देने है ने, बनल काम बिगाड़ देने है ने, ताहि दुआरे पीट लह। हे कते बाजन लो कोनो दबाव देने है। दबाव के बात कोनो नहीं जे बात और ह, स्वेच्छा से जे बात है से कर। कह। बोलो। मौसी अहाँके बढ़िआँ घर दुआर है ने, बढ़िआँ लड़का है तऽ हमरा जलन होइ छलै, ताहि दुआरे हम ई बियाह भाड़ा चाहलियै। आ हम चाहै छलियै कि हमरा से बढ़िआँ घर बर ओकरा नहि होइ। देखलियै देखलियै जकरा प्रेम दुष्टियाई है अपने घर के लोग। कनिया दिमाग नहि छ, केना हमरा मन पतिया लेने छल, केना पतिया लेने छल, केहन नागिन पुतौआ जीजा। कथी कहै छल अहाँके? बोलू दूटा तीनटा लड़का दरे बोलू प्यार करै छलै। बोलू बादोमे फँसि कऽ हमरा तऽ मन करे मुंह में लाठी कऽ दिअ के। एक नंबर के है नागिन, एक नंबर के साफ देश। देखलियै देखलियै केना के आब करबै बियाह शादी के नहि? अपने मुंह से स्वीकार केलकै ने। करबै की करबै की कैला नहि तऽ करबै? जे दिन भेलै सही दिन पर ने। कैला के दिन भेला? तीन गोटे के। हँ करबै करबै। चल कथी गैयर जी का ठाढ़ भेलै इधर। ओकरा मुंह जैकला तऽ हम बौआ। मुंह के भरकुस्सा रे बना देबो। रे भाई ओकरा जो भर मरद खून के गाड़ दही एहन पुतोह सब बेगर पुतोह के ठीक देखो रहतै। भैया, बियाह शादी के अंगना है, अखन ते कोनो बात भऽ जेतै तऽ लोक कथी कहतै? बोलू पुतोह के दशा करे, ताहि दुआरे सब बात घटलो पड़े, बुझलियै ने? ए देखै छियै हम घरे कतऽ जो, गेली। देखिए। फेरो कोनो बात अथी कऽ दै। केहन है केहन पुतौआ है नागिन। तोरा हम कहै छलियै तऽ विश्वासे नहि करै छ। नागिन नहि, इच्छाधारी नागिन नहि कहै तऽ से है, क्षण क्षण में रूप बदले तेहन नागिन। लेकिन हमर पुतौआ देखे के बुझाइ है एकरा नहीं तऽ नहीं होती एकरा नहीं। वाह बैठ जीजा बैठ, हम जा। चाय बना। एहन एहन पुतौआ रहो मरद के मोछ कटा के धऽ देतै तेहन है। कहाँ गेलै अखनी तक? भन सबक सिखबैत हेतै ने सब मिलके तऽ बढ़िआँ होतै। ओकरा तऽ थुराइए ने लगै है, मन होइ कि टांग हाथ बान्हि के तब मारती। ई बात बेटाके कहैए पड़तै, तब ओतऽसँ जे बात कहतै ने तब धोछियाई बेटीके कल ठिकाना पौती। सा बुद्धि नहि है, सा बुद्धि नहि है, हमरा से छोट न नहि धब से कनि हम ओकरा बुद्धि दै छी, दुनू तारे भारे पछाड़ि लागल। अखनी से जे अपन दिमाग चलौलकै तब हम एकरा देख। चलि आयल सुतिन बेटी। बुझलियै। कौन सब बात कि मुँह में रख लेलकै, मुँह में रख लेलकै ये? ओहि लए कहलकै यऽ से हमरा डाह पड़ै छल, जरनी होइ छल, हँ ताहि दुआरे बोलू निमन घर दुआरे अहाँके, ताहि दुआरे बोलू कहली तब ओ बात बुझलकै यऽ। एकर जे विचार नाम के चीज नहि है। आँय, अपन बहिन के रिश्ता कैला नहि भारै छी जे हमर बेटी के भारै छै? है कोनो विधि शुभ शुभ के बियाह होइ दियौ आ एकरा साइड कऽ के राखू, बुझलियै? एकरा हर बात नहि कहू। नहिये कहऽ पड़तै, नहिये कहऽ पड़तै, डाइन है, डाइन! डाइन। कर ना कर। ये मानल कि नहि मानल भैया के साली? ओ मानि गेलै, बुझलियै? मानि गेलै तऽ ठीके भेल, एकरा तऽ नहि जे पूर्वाशाय करैतियै आ नहि जे ई कहितै तऽ हमरा बुझाइ शायद नहि मानितै। नहिये मानितै की? एकरा तऽ फोने पर धुसाइ खुआबै छै। हम फोन कर दिअ कनि बेटा के फोन। अरे सुनू ने, कैला देबै बारम्बार बेटा के टेंशन? अखनी बढ़िया जी के ओ काम धंधा करे, कोनो विधि हमरा शुभ शुभ कऽ के बियाह शादी करऽ दिअ ने, तकर बाद के ओहि बात सबके हिसाब होते ने। देह में एकरा आगि से लागि गेल हब, आगि लागि आगि गेल हब। देखियौ, कभी मुश्किल के समय में आदमी के स्थिर होय पड़े, उगताई नहीं पड़े है के, तऽ तेहने अखनी अपना सबके समस्या के घड़ी है एहन आदमी के लऽ कऽ आ बियाह शुभ शुभ के भऽ जेतै ने आ तब ओहिके हिसाब बारी ओकरा ब्याज के साथ चुकेबै, ब्याज के साथ। अखनी नहि कहियौ बेटा के, नीके है सब चीज भऽ रहल है से चीज मात्रे कहियौ, बुझलियै? बर्दाश्त कऽ रहू आ एकरा पर एनी टाइम नजर बना कऽ रहू। ठीक है, अहाँ कहै छियै हमरे फोन करै छी, नहि तऽ अखनिये एकरा एते गारि सुनाबितियै ने हम। छोड़ि दियौ छोड़ि दियौ, बड़ बात कहलियै। अच्छा हम देखै छियै ओना। आ ये बियाह के दिन नजदीक चलि एलै, कपड़ा उपड़ा नहि फरेबै? वएह दुआरे जाइ छी सोपारी लाल भैया के देखै छियै हम। हँ। आ अंगना मे एनहर के जे ओरियान पुरियान है पार्टियो के बोला के अपन सब चीज करू। हँ होते, आ ओ छोरी के कहऽ पड़तै आ ने। करो कुटुम्ब के फोन कऽ देबै। होते, फोन करि देबै की छोरी कथी लेतै नहि लेतै, ओकरो से पूछऽ पड़तै। कथी करै छियै? नहि कथो, मोबाइल चलबै छलै। जब नहि कहिए मम्मी आबेला तऽ केला चलि अबै छियै? कोनो हम दोसरो कैसे जाइ छी भेटेला कि अहीं से भेटेला आबै छी? आ मम्मी तऽ ओनाहिते बजैत रही। ए तऽ बिना भेट ले नहि रहा अहाँके? बुझाय अहाँके बड़ रहाय है। पैरा तऽ तकित रहै छी हमरे से कभी आयत। ओना तऽ ई बात अहाँ सहिए कहै छियै, लेकिन अहाँके भौजाई सुधरल कि नहि सुधरल? ओकर बात कथी कहै छियै, उ कहियो जिंदगी में सुधरतै? लेकिन एके बेर अहाँके भौजाई लेकिन बड़ दुष्टी आई है। उ ओहन ओहि लागी ओकरा घर में केओ देखऽ नहीं चाहिए। पहिले ओकर बात हम बड मानी छलियै, तब हम बुझली उ दुष्टियाही है, तब ओकर बात हम नहीं मान लगलियै। आ वहे दुआरे उ गेल छल अहाँ घर झगड़ा लगबेला। छोड़ू, ओकरा झगड़ा लगौला से की होतै? ओना माय बात बुझि गेलै। ओकर बात छोड़ू, ओहने हेबे है। आ कहलियै मम्मी के छली दिन ठेको गेलै 3 गते के, सामान उमान केना ओरियैते एते जल्दी? यौ पैसा है नहि तऽ एक दिन सब सामान ओरिया जेतै। ओना अहाँके कथी लिए के से बात हमरा कहू ने। यौ हम कथी लेबै, बियाह शादी में जे लकरन दै से तऽ देबे करतै, लेकिन अहूँ के कुछो दै के मन है तऽ दऽ सकै छी। ए, हम कथी देब? आ जे दिए के से तऽ घर के लोग देती नहि। हमरा से ओते आस नहि राखू, हम नहि कथू देब। अच्छा नहीं राखू आस? अच्छा ठीक है, हम नहीं रखी छी आस अहाँ से। अरे बा, पिता गेलियै हे? नहि पिता होते। आ ओना हमरा जे दिए के रहतै से तऽ हम अहाँके देबे करब। अहाँ केला ओते नाराज हो जाइ छी? अहाँ अभी कथी बजलियै? तऽ नहि, हम अहाँ से मजाको नहि करि सकै छियै। अहाँ मजाक नहीं करू हमरा। केला पिता गेलियै? नहीं पितायल छै। लिअ तऽ आब जाइ छी। आब एके बेरी 3 गते के भेटब, बीच में नहीं भेटब। कुछ स्पेशल तऽ देबी हम अपना तरफसँ से ई देखे के खुश भऽ जेतै। सोपारियो लाल भैया के दिन ठेक देलकै एते नजदीक, लेकिन कोनो चीज के फिकिर नहीं है, केना होते आ नहीं होते से बात के। ओ कथी? कतऽ गेल छल तू? गाल चली कनि घूमऽ। भरि टोला हम तोरा खोजि लेलियै, नहि घरे छा नहि टोल में छा, तऽ कतऽ छला तू? तऽ कुत्ता जी के केला हक में छा ना? तू नहीं मर जा। दिन ठेकल ह 3 गते के, आ केना की सामान सब एतै, कपड़ा लत्ता किनेतै कि नहि किनेतै, तै बचाइके छ? आँय रे तो से एलियै पैसा तैसा लऽ के, चल ने आब कपड़ा फरबऽ। पैसा तैसा लऽ कऽ तऽ आइ आइए चलऽ पड़तै। हाँ तऽ आइए चलऽ पड़तै। ओकरा ओना हम कहियो देने छी, ओ नहि हो कपड़िया। हाँ। विनोदवा, तकरा हम कहियो देलियै ना। नहीं नहीं नहीं, ओकरा दोकान में से हम नहीं लेब। रे केला नहीं लेबी? हम चिन्ह जान के। हाँ हाँ, चिन्हे जान के दोकानो वाला धरे, बुझला कि ने? हम ओहन खेती नहीं करबे। बड़ नीक आदमी नहीं। हाँ तू केला नहीं बड़ाई करबह, तोरा तऽ कमीशन मिलै छ ने। ए कमीशन मिले रो, अपनो आदमी में हम कमीशन खा लेबै। आय दलाल आदमी केकरो नहीं चिन्हे है, अपन रहो चाहे पराया हो, ओकर कमीशन फिक्से रहे, साल भर में गिन के लेबे करे वो अपन हिसाब, आ चाहे लगन बीत गेल तब। जो नहीं करेबे, नहीं फरेबे कपड़ा, तो अपन अथी लड़का के जे हतो जुड़तो मिलतो तो फरा दे, हम फरा देबे लड़की के जे लेकिन तू जुड़ते कमीशन मिलते। खेबे करबह सएह बात भेलै ने? रे कमीशन वाला बात नहीं, हम कमीशन है रामो राम नहीं खेबो, बुझली कि ने? बुझै छियै, तू रामो राम कहै छह ने, नहीं खेबो रामो राम नहीं खेबो, तऽ पहिले तू की करबह? राम के खिया देबह, चढ़ा देबह। नहीं विश्वास हमरा पर नहीं हो। अब चीज ला सोपारी लाल भैया बड़ नीक है, आ ओहि चीज ला बड़ खराब है ना। अब तो नहियो विश्वास केला से हमरा फायदा नहीं बुझाइया। अब तो तोरे लंग हथियार में है के रिश्ता, तो हमरा तो करही पड़त। एहिके मतलब हमरा लंग हथियार में नहीं होइतो तो तो मतलब हमरा खोजबो नहीं करता। नहीं कपड़ा तोरा कहला पर नहीं किनैतियै, जे दुकान में तू कहि दह ताहि दुकान में हम नहीं किनैतियै, से बात कहै ला छलियै। तो अच्छा बेसी चल। बुझै छा ना। अच्छा चल, से हम जाइ छी दुकान वाला के पहिले ते चेता दै ला कि ई अपने रिश्ता वाला बात है के। हाँ हाँ से आदत से मजबूर भऽ के मंगबो कर दे कमीशन के पैसा तऽ नहीं दी। ले ले, हमरा नहीं शादी ब्याह से मतलब, हम नहीं जेबै कपड़ा फरबो, कुछ नहीं करेबो, तो अपने जो आ कर गो, हम नहीं जेबो, हमरा नहीं टाका। कैले खिसियाइ छ, चल न वएह दुकान में जाइ छी ने। रे हम दलाल छी, हम दलाल भऽ गेली, हम नहीं जेबो। अच्छा दलाल जुआनी में करे छला तै दुआरे हम जिसका देलिए के वो ने। जुआनी में हम करे चलिए आ बूढ़ बूढ़ भ गेलै कोई जे हमरा 10 टोल में कहिदा दलाल लेकिन तो कहै छ आ भाई का माने टूटे ला ना। अब तू कतनो खिसिएबह ने तो उ छुपवा वाला बात नहीं है के तू आप खैर बात छोड़ अपना में के बात है हम बुझै छियो के बात। चल देखी ना कते टाइम लगबे आब कथी के ढंग जमे ले रहो गाड़ी पर आउटा है चलो 250 नहीं हां हो तो ओहिमे हमर कोन लेट रही के लेट तो ई सब करे है ने आ विध व्यवहार करते अभी तक। ए तो नहीं बुझे छियै फेर ओतऽ जाय पड़तै फेर ओतऽ से ओतऽ आबऽ पड़तै। हां कथी में लेट है यार जल्दी करू ना गो गोर तोर लगा के जल्दी जल्दी विदा कर दियो ना। जल्दी कर बैठा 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 2 मिनट रे कथी बैठू उ घर भराइ जे तते गाड़ी वाला 5 बजे के बाद भाड़ा हम अथी कऽ के आयल छलियै। सारा लोग दोसर ठामन के सट्टा गछ नहीं होते थे। हाँ यहाँ दुआरे 1 घंटा लेट सेट हुए ब्याह शादी में बेसी ओनहर ओनहर करतो तो पर बात है। देख ना 250 जल्दी हो कतनो जब तो सारा पुण्य टाइम या तो निकल रात तो नहीं भेल समझाल अखनी जाय बेर में समझाबैया। चुप कर जल्दी विदा कर कनिया जल्दी ओ तोरा कर्जा कट रहि गेलै ना करण कर्जा अरे हटा कट रहि जाइ छै। ए बौआ कत बेसी दूर नहि एतै रहबे। अब भैया ने एकर गाम पर तो तोरे जाय पड़तो ने बुआ जाय ने लोकनिया में। हाँ हाँ जेबे काका केला नहीं जेबे जेबे के केकरा केकरा गोर लगबऽ पड़तै से आ सब सब गोर लगबऽ ने सबके सब देखिए। चुप ना चुप ना कते चलो ना कते केने जा ओनाहिते होय आले उठ चल न चल बुआ चल। जब तो कैमरा वाला के चले चले भाग गेल है चल हमरा पीट रहल है कैमरा वाला भाग गेलै है। कैमरा वाला केने चली आ तो है कर जान चला तो है चुप न बुआ मन खराब भ जाय तो अगाडि जो जो चुप ना। सबके बेटी विदा अहूँ के लऽ आयल छियै। देखला तू ये दिन बियाह खातिर गेली ओहिठिना तऽ हमर बियाह सब कते घिचातानी करे छलै बलू कहै छलै बियाह करके दोसरे घर के पुतौआ बनबै लए लेल ह बियाह केल ह सब 10 दियाद के बजना यऽ तऽ कामे है बुझलह कि ने। हमरो घर में मर्दबा नहीं छै लेकिन शाम से भोज कऽ देलियै कि ने खिया देलियै कि ने सबके। केना चलते गौआ सब 10 लागि गेलै आ ई 10 दियाद के बाजऽ वाला बाते रहै छोड़ ओकर बात के ओते अथी नहि करऽ। रहि गेलै जीजा पुतौआ के बात तऽ हमर बेटा के पढ़ाइ कथी कहै कम्प्लीट कम्प्लीट भऽ जेतै तब तऽ अपन घर लऽ के जेबे करबै ने पुतौआ के। से बात सब बुझैया नहि बुझैया। हाँ तो नहीं बुझे बुझल कम आ बजल बेसी से तकर बात नहीं तो सुन। आइ तऽ तू जानि गेल हबा से से हमर दियाद सब के है कते है पैत होते देखला कि नहीं? कते है पैत होते उ सब तो भोज खाय ला नहीं तैयार होबे, तैयो हम शान से कहलिए जे नहीं खेते से नहीं खेते, बुझला कि नहीं? तै खातिर जीजा तू कहला चल साली ओते तै खातिर हम चल एलियो, चल गेले रिश्तेदार सब चल गेले द देलिए विदा। तोरा आके तो खा पका के मार देतो तोहर दिया तेहन ह गई my ई खोल लियो कथी कुमार लगे रे आ कनिया तो कहूं देखै ला जेते अड़ोसिया पड़ोसिया तो रह दे न ताबे। जा जा आइ हो जीजा हां ये तो के देखै ल होते, ये तो के त बेटी है सब देखने ये है। आ तो विवाह शादी होए तो एगो स्पेशल कहे उ कते से दिन होए है ना तो देखै हेते। हां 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 अच्छा हां तोरो कोनो लग झाड़ के तो बजा लिहा, ये तो भोज करे पड़ते ने जीजा त नहीं कोनो दिक्कत। अरे बा को करबह कैला, ए हमर बेटा है उ हमर बेटा नहीं है के मतलब है की तो हम अपने कहला। ठीक है जीजा कोनो नीक दिन के भोज कर दे। चल पहिने पहिने कनिया और के ल जा है जीजा है ये तो गोसाई के गोर लगा दे। हां लगा दो न लगा दो। चल चल पुतवा चल। मम्मी पहिले बैठले रहबै, खेलू नहीं छै, चलू ने कनी खा लेब। ले न सुतिन बेटी आब तो फैस रहबे नहीं, बड हमर बेटी संग अढ़ाई करै छल, आब तो नहीं होत करल नहीं। ये मम्मी छोड़ू न ओ बात सब, आब ननद भौजाइ रही है तो छोट छिन झगड़ा होइते रहै है, तब ओहि बात के लऽ कऽ कते बैठल छी। जाले हमर बेटी अंगना में छल तू कते जरले ओकरा देख कऽ, लेकिन लिखल छल ओहि लड़का जर ओकरा बियाह होय के कतनो तू रोकै लए चाहले आखिर में भेबे केलू। ओहि बात के अहाँ कते धैने छी तऽ भऽ गेलै तार खुशी के बात है ना, चलू ने खा लेब। जाते सब हम नहीं खेबै, नहीं भूख लागल। भूखले रहबै ना? हाँ भूखले रहबै, जानो तू एतऽ से। बियाह भइए गेलै, हम तो कोनो चिंता मुक्त भइए गेलै, कर्जा बर्जा बेटा सदाइए लेतै। समधी ओ समधी समझी समझी कला बड मैं मारबू सारा भाई भैयारी के रिश्ता है तो यार रहते ना। ओ आप समधी भेली अपना सब बुझलिए त तै दुआरे आप समधिए त आप समझी भेलिए हमर। हां तो कैला नहीं भेली? ठीक है समझी भेली कि ना? हां तो जे है से है। अहाँके कन्या समझी नहीं भेलै कि ना? एकदम भेलै त भेलै। तो हमर कन्या स्वर्गीय बास भऽ गेल है। हां भऽ गेल है तऽ अपना कन्या के भेज देबै हमरा लग आ हम अनाज जेना लगेने रहबै। ए तो उम्र भऽ गेल है 60, हाथ में है लाठी आ तैयो खोजै छी बुढ़िया पाठी। बुढ़िया पाठी कहाँ खोजै छियै? नहीं नहीं अहाँके कन्या जे है से जुआने है तो जुआन की पाठी खोजै छी कि ला देत बुझाय हमर कन्या तऽ छाती मरमरा जायत। कहै छी बोलू कन्या के भेज देबै। सुखल को हड्डी में पावर है कि तऽ वएह बात अहाँके मन में दबल छल बहुते दिन से। हाँ कहै छी ओहि दुआरे अहाँके हम बियाह करू बारम्बार। भले अहाँ दुनिया लए देखबै छियै कि हमरा बियाह शादी करऽ के मन नहीं है, लेकिन भीतरी मन में पूरे सतुआ मने मने फाँकि रहल छी अहाँ। सतुआ कहूँ मन में फका है यौ। कहै छी समधी हाँ गेल रहियै एकठमन जे अपना सब लड़की देखै लए आ लड़को देखै लए, तो ओहि गाँव में जे गेल रहियै एकटा बुढ़िया जे रहै, लौ देखा दै छी कोन बुढ़िया रहै से। हाँ रुकू रुकू, हाँ एना एना जे चल। हाँ तो ओकरा कोई नहीं है। हाँ असगरुआ है। तो चलू ओकरे जरे अहाँके माला फेर करा दै छी। यहाँ से बाजै छी अहाँ बाजै छियै अहाँके अपना कनिया के दऽ देबै तऽ कथी? आब जेहन बात बाजि देलियै अहाँ समधी तो उ बुढ़िया के हम 1 2 3 गारंटी हम कहै छी अहाँके लागी लाइफ। अहाँ सब माला फेर हम जबरदस्ती करायब। अहाँके जेठ सार आ समधी तकरे से करा दू ने भली, तऽ से नहि करा देब। एना करब? हाँ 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 अहाँके धन सम्पत्ति छिते है, बेटा विदेशे में है के। हाँ हाँ अहाँके के है रोकऽ वाला? कोइ नहि। ओनहर ओहि पार से लाबि देब। नहि तऽ अहाँके बात से ओन्नी से हम बियाह करू। हँ, तऽ कथी बजै बस छलै? समझी, साफ बुड़बक समझै छी अहाँके। नहि तऽ अहाँ जे किसिमसँ बजै छियै ताहि किसिमसँ ठीके यौ रहतै। अहाँके कनिया से हमर समधिनी भेलै तऽ हँसी मजाकमे कहै छियै, तऽ अहाँ सीरियसे लऽ लै छियै। नहि नहि नहि, कहि दू अहाँके घर दुआर हम नहि जायब। मजाक। हँ नहि नहि, एते दिनसँ छलै भाव। हँ। आ हम कनि एक रति समधि कहि देली तऽ अपन भीतरी के जे मन में के बात छलै से सीधे उगैल देली, ले। तऽ वही से हमरा से डाउट मारैया। ओहिसँ नहि डट मारे, आब हँसी मजाक लगमे कथा कुटमैती कैली तऽ नहि करू। हँ? कैला नहि, चलू हमरा कनिया लग। हँ? चलू, अहाँके हम आइए हाथ पकड़ा दै छी समझिए। हँ। हँ, अहीं लए पठा ए, देबै। भाग नहि नहि नहि, जा, चलू। ए, हँ, ए, ए, अहाँके हम ए, छोड़ब हम नहि समझिए। जायब, हम नहि जायब समझिए। नहि नहि नहि, ए, चलू। ए, हाथ टूट गया तऽ समझिए, हम नहि मजाक के लिए समझिए तहन के हाँ हाथो तोड़ जाबियो हँसलो मजाक में हम नहीं एहन कहब। है से अहाँके दुइए दिन में बुझाय चिबा के खा ले। चिबा के खा लेतै, हम बुझै छी हाथी जी के। जाउ, हमरा हाथी कतऽ ई हाथी आ हम कतऽ चुट्टी, हम पिसा जाब। जाउ समझिया, माफी मांगे छी अहाँ। आइ दिनसँ मजाको में हँ। एहन बात नहि कहब, नहि तऽ हम जबरदस्ती लऽ जायब अहाँके अपना। ए, जाउ आर कहि के हम बेकार ले मजाकोमे कहि देलियै, ओ तऽ हमरा पिसा के मारि देत ओहि हाथीसँ। अब्बा, नहि जेबै हम ओहि चोरा के। आइ दिनसँ हँसियो मजाकमे कोनो बात नहि कहबै। जतऽ जाइ छलियै ततऽ हमरा जाय।